नमस्ते साथी सब, हमरा सबके यूट्यूब चैनल मैथिली तड़का पर अहाँ सब गोटा के स्वागत यऽ। तऽ आइ छोट स्टोरी लऽ कऽ उपस्थित भऽ चुकल छी। तऽ स्टोरी एहन प्रकार के रहल अछि, अपने सब गोटा सुनब जरूर। सच्चाई है पर रियलिटी है। तऽ स्टोरी एहि प्रकार के छै कि एगो फैमिली रहै, फैमिलीमे मम्मी पापा आओर एगो बच्चा रहै। आओर जब तीनू जना मिलके मेला गेल रहै घूमे लागी, मेला घूमेके क्रममे मतलब सब बच्चा के हाथ पकड़ि कऽ ले जाइत रहै मेलामे। आओर अगाड़ी जे स्टेज पर नाच होइत रहै आओर बहुते ज्यादा भीड़ रहै। ओहि भीड़मे एकर मम्मी पापा तऽ ओ नाच देख सकै, पर बहुते ज्यादा भीड़ रहै, ओ बच्चा साफे कुछ नहि देख सकै। तऽ ओ अपना मम्मीके कहला, मम्मी मम्मी हमहूँ देखऽ चाहै छी नाच। ओ बच्चा कहला। तऽ ओकर मम्मी ओकरा उठा कऽ डाँड़ पर राखि कऽ कहला, लऽ बौआ देखऽ। तऽ मम्मी हमेशा डाँड़ पर बच्चाके उठा कऽ राखै छै, किएकि हम जतऽ तक देख सकै छियै ओतऽ तक हमर बच्चा देख सकै। तकरा बाद आ तखने कहलकै ओकर पप्पा कि लाउ बौआके हम देखाबै छी पूरा मेला, जे कि हम नहि देख सकै छी ओ चीज देखाबऽ चाहै छै। ओकर मम्मी कहलक केना कऽ देखेबै। तखने ओहि बच्चाके उठौलक पप्पा कन्हा पर बैठा कऽ आओर कहलक बेटा देख तू मेला। ओकर पप्पा कन्हा पर बैठा कऽ ओहि बच्चाके पूरा मेला देखौलक। तऽ एहि वजहसँ एहि स्टोरीसँ अहाँ सब गोटा की परख सकलियै, की बुझ सकलियै कि वास्तवमे मम्मी डाँड़ पर बैठाबै छै, कियाकि हम जाहि लेवल तक देख सकै छी ओहि लेवल तक सिर्फ हमर बच्चा देखै, आओर पापा कन्हा पर उठाबै छै कैला कि हम जहिया तक नहि देख सकै छियै ओतऽ तक हमर बाल बच्चा सब देखै, हमर बेटा बेटी देखै। तऽ पापा आओर मम्मीमे फरक कुछो नहि छै, बस फरक पापा मम्मियोसँ कुछ ज्यादा सोचै छै। तऽ एहि स्टोरीमे इएह छै। आ यदि ई स्टोरी अहाँ सब गोटाके नीक लागल हुए तऽ हमर यूट्यूब चैनल मैथिली तड़काके सब्सक्राइब जरूर करब, आओर एतबे नहि ज्यादासँ ज्यादा शेयर करब, आओर एहने छोट छोट स्टोरी हम लऽ कऽ उपस्थित हेबे टा करब। तऽ ता धरि अपने सब गोटा लऽसँ हम विदा लेबऽ चाहै छी, आओर नीक लागल तऽ सब्सक्राइब बटन छै, सब्सक्राइब जरूर करबे टा करब। नमस्ते।